कनिया कनिया कथी भेल बाबू कहलियै 10,000 टका लाबऽ तऽ। 10,000? हँ, जरूरी छै की, बड़ी जरूरी। बड़ पसीना पसीना भए छै, कथी भेल? कोनो परेशानी है? नहि नहि, कोनो परेशानी नहि। रौदा पड़िए ने ताहि एना बुझा रहल छै की। नहि तऽ अखन अहाँके विचार केना ले बकरी लिए? से बात नहि छै, दूटा बड़ी नीमन नीमन देखलियै कि 5-5 हजार कहै छै। अखन? हँ। तऽ 5,000 महग नहि भेलै? अरे बड़ी नीमन बकरी है, छोड़े ने कते भेलै, हम बुझै छियै ने। हमरा कहुना के 10,000 दऽ दे। एते परेशान है बकरी लऽ कऽ, एते परेशान हेतै? कनिया जल्दी कर ने, देला है भऽ जेतै रहती। कथी लाय भऽ जेतै बाबू? तोरा हम बाद में कहबो, बकरी बिक जेतै ने। लियो, इतने पैसा है, पैसा नहीं है एक तो कथी ला? नहीं कुछो, हम अबै छियै, अबै छियै, हम अबै छियै। भगवान, हमरा कैला न कैला कुछो तो गलत हुए जना बुझाइ है। अरे नहीं कुछो, हम अबै छियै। भौजी, बाबू कैला तऽ डरा के भगै छलै? की जाने गेली, कहै छलै बकरी किनबै, बकरी वाला भागि जेतै, बड़ परेशान। पूरा पसीना पसीना भेल छलै। हाँ, पूछलियै तऽ कहलकै बकरी ला परेशान। उ सब छोड़ू भौजी, हम कहली 5,000 रुपया फेर दू ना। कथी अहाँ सब के यौ? उ हमर साथी ने है डंगरा, तेरा माई के मन खराब भ गेलै। तो ओकर मन खराब भेलै तऽ हम कतऽ से दिए, कहू तऽ? उ कहै छलै रे भाई, तो हम सब मदद कर, हमरा नहीं करबी? अहाँके भैया देखै छी विदेश में कते मेहनत से कमाई है। एहि बाजी मात्र दू ना, उ दऽ त हम चटे दऽ देब। भगवान, अहाँ सबके कथी पैसा पैसा, हरेक महीना अहाँके अहाँ सबके अलग अलग पैसा चाही। ओकर माई हॉस्पिटल में सुतल। कथी करू, हम तऽ मजबूर भऽ जाइ छी, हमरा घरो खर्चा चलाबऽ के होइ है ना। जल्दी दू ना। अहाँ सब जे एना एना हजारी हजारी, 10-10 हजार। दू ना, हम गइल लेबै, हम रास्ते में गइल लेबै। पीपी। यौ, की करियै हम? भौजी? हमरा तऽ दिमाग खराब हो गेल। भौजी। की करू हम? बहुत परेशान देख छी पीपी के। पीपीए नहीं, पीपी बाबू दुनू परेशान है। कहै छी तऽ कथी कथी दुना कहै है, लेकिन हमरा झूठ लगे है। ई सब कथी खिचड़ी पका रहल, हमरा कुछो नहीं फुराय। भेलै कथी? कथी हेतै, हरेक महीना दुनू बाप बेटा खाली कहियो 5,000, कहियो 10,000, कहियो 5,000, 10,000 लऽ जाय। अब कथी ला लऽ जाय, हमरा नहीं पता। सर, हमरे वाला हाल नहीं तो एकरो भेल है। कथी सोचे लगलिए? अहूँ ओने परेशान बुझाइ छी। कथी भेल है अहाँ सबके यौ? की कहू भौजी, हम एकटा बड़का फसाने फंसि गेल छी। उ कलकतिया वाली जी ने है। उ काकी? हाँ। हाँ। ओकर दूगो बेटी है, ओकर जोरे टिकटॉक बना लेली। बुझलिए? हाँ। आ चोरा के झूठे के वीडियो बना लेलकै, आ प्रत्येक महीना हमरा से 5,000 रुपया ठकी है। गे माय गे, ई दुनू कहूँ उहे फसान में नहीं फसल है? हाँ भौजी, हमरो इहे शंका बुझाइया जे ओहो दुनू फंसि गेल है। ये चलू चलू चलू, देखै छी। दुनू पैसा लग गेल ना अभी तक? हाँ। चलू, अभी तो पकड़ा जाते। चलू तऽ। चलू तो। गे बेटी, गे बेटी, गे शौक पूरा भऽ जाइए कि अपना सब जाइ छै होटल में, अखनी के एफ सी ने कथी कहै है, चिकन लॉलीपॉप कथी सब खाइ छै, आ स्प्राइट के कहियो ने सपना देखने छली। ले लिए। ले लिए। तबो रखो ला ठुनकै छी। पैसा। करनामा बने कहलियै। ए झूठ बजबै कहाँ पाइ आनि देने? ये कपारे झोड़ दो, हमारी स्प्राइट से मारब हम। या या लाडो वाला। अब जतबे है ततबे ने देब। भौजी, देखलिए और भाई पुकल हवा। से तो हे भगवान। डबा निकालू जल्दी से। दै छी तऽ। दै छी तऽ कुछ कऽ दैया यानी लाडोवा। भौजी, मोबाइल निकालो मोबाइल। दै छी ना। वीडियो करू ना, पैसा दे, देखिए। लाओ ना, बेटा पुतौह ने दिया कमा कऽ। दै छी ने, कते मुश्किल से हम पुतौह से मांगि के आनलियै। हाँ तऽ पुतौह सरे मांगबै तऽ केकरा से मांगबै? के दैया गे माय ए गे। आब हमरा छोड़ि दिअ। अहे, अखन तक 4,000 डबा लगता, डबा ला। ए, 4,000 देली के देली? हाँ। 4,000। दै छियै रे, दै छियै रे। देली के देली? के माय गे। कथी है? आय हमरा चुना लगली से बुझै छी तू? आय पापी औरत! भौजी। तोरा कन को लाज नहीं भेलो? आय बूढ़ आदमी से तू डर ठकै छे? आ बाबू, अहाँ के कहल नहीं भेलै हमरा ई सब फंसे नहीं कह के, तखन तो भंडा फोड़ कर देतिए। केना के कह दिए गलिया, हमरा ई पुलिस में धमकी दै चल, पुलिस में जेबै, ई करबै, उ। अहाँ कुछो गलती करनी छै बाबू? नहीं केले छै। नहीं करनी छै तऽ कहले रहे। हे कथी ससी फ्लाई बनेले हमरा घर अंगना से निकल से कह दे छी। वही ना अभी हमरा बेटी के जरे सटिया ला। केना फसैली हमरा, हमरा केना फसैली? आब तू फसबे, तू फसबे भौजी। सब चीज मोबाइल में रिकॉर्ड कइने छी। तू कथी कथी तू कारनामा कइने छी ना बजली अभी सब रिकॉर्ड कइने छी, पुलिस के जाके देखब। या, गोर लग। तोरा त 20 साल के जेल हो त भैया। ढोआ ढोआ ढौआ वाला वीडियो है। ढोआ नहीं चाहिए ढौआ। ढोआ गोर लग। कथी गोर लागे छियै? बेटी के धंधा में रखने छियै। काकी मधु अखने आबि गेल। जा तू सब कथी कैले ला? भौजी कथी करेला? नहीं लेबो बेटा, जो जो तो जो तो जो छुट्टी बा। हम नहीं कहने लेबो, छली नहीं ना लेबो। ढोआ, नहीं वीडियो है फसल है देखलिए। बहुत सब फसेने है। वाह नागिन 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 है सबके डसने है। गली टेल गयो। हे भगवान, अहाँ त बहुते के फसेने हेबै। आइ ई दुनू जगह एकरा जगह बहुते के फसेने हेबै, लाज नहीं भेलै? नहीं अपना आप यार करने कथी आब आब जेबै पुलिस में सब गवाही देतै। हाँ, हाँ, हम हम गवाही नहीं छोड़बे। नहीं कोई फस हे हमर बेटी के इज्जत के पानी में नहीं मिला गोर लग। इज्जत तोहर बेटी के इज्जत त तू पहले नीलाम क देली, आब कथी के इज्जत नहीं बुझलिए? या गोर लग छी। कनिया देखा त ई कोन मार छियै? बेटी सबके लोग समझाइ छै बुझाइ छै शिक्षा दीक्षा दै छै, उल्टे ब्लैकमेल करा ले तो एकरा तऽ मन काका! हम नहीं, हमर माय सिखेलकै। कैला तोहर दिमाग नहीं छलौ? बुझै नहीं छै हमर माय हमरा से गलती काम करल है, केहन आदमी छी? भौजी ई दुनू छोड़ी ना अही के चलू हमरा टिकट बनाबा आ ई पछाड़ी से फोड़ल छै फसब ये, ओ नहीं तक हमरा फसल है। हम लोग से आतल ते टिकट हमरा बना। दस जूता मार दू लेकिन हमरा बेटी सबके नहीं ला जाओ, हमरा सबके नहीं ला जाओ। गोर कैला अब लग छी। इज्जत सोचाई है, ढोआ पहले इज्जत नहीं सोचाई छलै। हे हटाउ पैसा, नहीं बाप ढोआ। ले ना या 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 ल ढोआ ल। छौरा त छौरा तू बुढ़बो के नहीं छोड़ली तू नागिन कहाँ के। ओ बाप हम की कहिया हो, हम तो एकरा 4-5 महीना फेर हम पड़ल चलिया। वो ज्यादा तोरा और से पैसा लाके हम देलिए, अब 50,000 हम कर्जो लाके देलिए पैसा। चलो रे करता तू से भेजेगा। हे मार ओकरा दे छोड़ दस दियौ। जूता मार दे ए बाबा। जाओ। कानून कानून दस जूता नहीं कानून में जेतै। नहीं, ई- नहीं, ई करिया, वीडियो करिया। जेतै। या गोर लग गोर। गोर के लगे। तोरा काल में सोचलिए भाई कोना बनी। आय देखू त अहाँ के ई गलती के कारण से कोई आत्महत्या कर लेती ता, आय सुसाइड कर लेती, अहाँ जी मान लेती है? नहीं करते बड़का गलती हम केने छली। करते बाजी हम गोर लगली नहीं मानल। एकटा महिला भ के अहाँ एहन करै छियै, अहाँ के त धिक्कार है अहाँ पर यौ। छी थू, बेटी सबके बेचै छियै। हमरा से बड़का गलती भ गेलै कनिया, आइ दिन से एहन काज नहीं करब। की कहै छी? समझ लिअ। एते पैसा हमरा लहे आरो तो होटल रे छोरी सब चलि गेलै, ताहि दुआरे हम सदा देब। सधा देब, एहन काज कहियो गलतियों से नहीं करब। आ तोरा सबके कहै छी, तू सब पढ़ल लिखल नहीं छै, दिमाग नहीं हौ, गलती सही के अपने पहचान बुझली हे? अपना दिमाग लगा। हाँ चलवा के चप्पल लगे मारे छलिए, लाज नहीं लगी हो? आइ के बाद एहन देखली ना सीधा ई वीडियो हम पुलिस चल थाना कनिया में चलो। हाँ, ऐसे सुधर जाओ। एगो मौका मौका देल गेलो तोरा मौका। हाँ चल। यहाँ त देवर लागब कनिका नीमन बात ए बात। जे बहुत देवर लागत लैपटॉप जुतम के लिए रिश्ता फाइल रिश्ता के अहमियत है यहाँ ला। आय रिश्ता के तो बेच के खा गेले, अपन बेटी के नहीं भेलै त देवर के कथी हेबै। चलू बाबू चलू चल। चलू आ सुन ले हमर पैसा ब्याज सहित चाहिए हमरा। चलू चलू। धन के धन दिया सब हाथ के बजाओ टिकटॉक जाय दिन सब बनले करा त थुथुना हम झाड़ देबा। अपन गलती नहीं आया बदाई बाऊ के दुनू कभी आइ के पठा दै छियै।